बौआ चुनालाल, की बात है? कैला तू कनै छै, कैला उदास रहै छै? देखै छौ आइ काल्हि हट घड़ी तू उदासे रहै छै। दोस्त, की बतैयो, एगो बात बतबै छौ, सुनि ले पहिले। कह न रे, हमहूँ तऽ जाने ला चाहै छी आखिर तोहर राज। जहिया से ढोरबा बहू के देखली रे मंगाला, मन में उठै है हिलो, ढब ढब गिरैया लोर। नहीं कान। ढब ढब गिरैया लोर। तऽ तोरा किया लोर गिरै हो? अरे बहू है ओकर, तऽ ओकरा ना लोर गिरतै, ओकरा ना छाती फटतै, तोरा किया छाती फाटि रहल हो? की बतैयो, एक बेर गेलियो हम अपना भौजी के लऽ के देखाबै लए। ढोरबा ओझा नंग देखबै लए, माथा हाथ दिबै लए। हाँ हाँ। ओकर अंगना में जे चलो, ओकर बहू नया नवेली दुल्हन बनल, एकदम सजल, आ अन्ना के घोंघटा उठेले। ओहि दिन से जे हमरा दिल में बसि गेलो। अरे ओकर बियाह के कहाँ ज्यादा दिन भेलै? 2 महीना तऽ भेलै ने बियाह के। आ ओहोमे तोरा पता हौ, ई छठम बहू है। पाँच गो बहू तऽ उड़हरि गेलै, ई पछता के केलकै हन लास्ट में ई बहू। दोस्त, एगो बात कहै छियौ। हमरा ओकरा से प्यार भऽ गेल, बुझले? अब कुछो होय, हम ओकरा से मिलने बिना रहबो नहीं। हाँ, कह। आब तू देखी खाली हमर कमाल। एते दिन तक घर जमीन दाखिल खारिज करै छलियै, लेकिन आइ हम केकरो बहू के दाखिल खारिज करबै, ओहो तोरा नाम से। हमरा नाम से ना? हाँ। ए तोरा तोहर खाली नाम तोरा खाली हम जे जे कहै छौ, से से तू करिहा, ठीक हो? ठीक बात कह ले। रुक रुक। जल्दी जल्दी जल्दी। फोन कर। जल्दी कर। रुक, ढेरवा के हम फोन करै छी। कर कर। रिंग जा रहल है। हेलो। हेलो। हाँ, ढोरबा ओझा जी। हाँ, की बात है बउआ? हम बजै छी बंगला। ओ मंगला। हाँ हाँ। की बात है रे बउआ? कहलियै की जे हमर दोस्त ने है चूना लाल, हाँ हाँ। तेकरे है जे भूत धऽ लेने है। भूत धले ना? हाँ हाँ। आइ रे बई, कोन बात कर रहले हन रे? अरे बड़ी देर से खेला रहल है, हमरा सम्हारे में नहीं रहे है। कनि यहाँ जल्दी अबती है। हे बौआ, हे। बड़ा भी केला ये नहीं था जे आदमी के केना भूत धले तै रे? उहे तऽ हमरा समझ में नहीं आ रहल है। अहाँ जल्दी आओ, इमरजेंसी है, जेना है तेना। अच्छा ठीक है, हम आ रहली हन तुरंत। अखनी की करै छी अहाँ? अखनी एक आदमी के भैंसी दूहै छियै। अच्छा अच्छा, ठीक है, जल्दी आओ। भैंसी बादियो में दूहबै, पहले अभी चलि आओ। ठीक है, ठीक है, आ रहली। जल्दी आबू, जल्दी आबू, रखै छी। ठीक है। जब ही एतै, अपन काम चालू करू। हमरा नहि मारि बैठी है। सब राखि दै छी। हाँ। मंगला बउआ छियौ? हाँ हाँ, आबि गेलियै। आबू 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 आबू। आहिया बा। देखै छियै, तेना नहि छटपटाय में केकरो सम्हार में नहीं रहै है। हाय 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 हाय। असिरा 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 हाय। देखै छियै, तकनी से धेने छोड़िए नहि रहल है तऽ। ई तो उचल दे तर मुचल बदल बदल तर मां के जान चलो ओ या को जान चलो। बाप ने गोल गोला पंच है तर बा का माटी आज ने बंद उतला घाटी पिखा हो। हाय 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 हाय। है सम्हार। हाय, पकड़ जाओ, पकड़ जाओ। अरे छोड़, अरे हम अघोरी छियौ, हमरा छोड़ के रह। हाय। अरे छोड़ के रह। आ घोड़ी छियै तऽ यहाँ किया बेचारा के हरानी केने छियै? नाम पुछियो ने की है के घोड़ी है तऽ। की मांग है? किया धऽ लेलकै? बाजू बाजू अहाँ। हे, तू हमर मांग पूरा कऽ सकै छी? देखियौ रे, यहाँ सन सन भूत के अघोरी के हम ही पेट भरि सकै छियै। अरे किया सब के कुछ मना नहि है। तोरबा ओझा है। पान दै है, सुपारी दै है, लड्डू दै है, फूल दै है अड़हुल के। हे, हाँ। तू हमर मांग कहियो न पूरा कऽ सकै छै। बउआ, यहाँ बाजू खाली मुंह से आ देखियौ केना ने मांग पूरा करै छी। हे बौआ, हे, हमरा नया नवेली दुल्हन से हमरा बियाह करा दे, हम चलि जेबो एतऽ से। आ हीरो बाप। मंगला हाँ ई कोन बात बाजि रहल है यानी या घोड़ी ई अब हम की जाने गेले कैला बाजि रहल है की बात ई है कोई नई नवेली दुल्हन से हमरा बियाह करा दू ए ए, की बाजै छी आज हो ए, हम सही बाजि रहल छियौ छोड़ि दियौ चुपचाप हनुमान सिंह का काम है आ उतर के आगे देह में से आ सीधे चौक पर जाकर टेम्पू धर ए, तू हमर मांग पूरा करबे कि नहि तू अखन तक गछने छले कथी हाँ कहली ना हमर मांग तू पूरा कऽ देबही हाँ पूरा कऽ दे जल्दी कर जल्दी की मांग है यहाँ के हैं? हमरा नया नवेली दुल्हन से बियाह करा दे वो भी जकर शादी भेल तो 2 महीना के अंदर में ओकरा से आई रो बाप अरे हम कहाँ से करा दू बियाह केकरा बहू से करवा दू यौ कौन आदमी है बे ना है गांव घर में एगो बात कहूँ बुरा नहीं लगे है के तो की आँय? की बात अहाँ के अपना बहू जे है ना ओकरे से करवा दियौ हाय बियाह हाय पागल भागल तू देख पागल भागल है आयो तो ई थोड़ी बियाह करते भूत ना बियाह करते आँय? ए मंगला तू बात नहीं बुझाई छी ए बउआ हाँ जल्दी बात जल्दी ओहिना हमर जे 5टा बहू पहिले से उहर चुकल है आ ई छठम बहू आयल हन तऽ की करबै नहीं छोड़तै ओना अरे करवा दियौ ने भूत ना बियाह करते कोनो ई थोड़ी चुना लाल बियाह करते ओकरा से बात नहीं बुझै जे छियै विधि विधान है से पूरा करवा दियौ ई तऽ बियाह से पहिले प्रैक्टिस कर रहले हन हमारी बोल अभी शांत रहू शांत रहू अहाँ अखनी शांत रहू जल्दी करियौ यौ अहाँके पैर पकड़ै छी अहाँके गोर लगै छी कनि जल्दी करियौ केकरो बेटा है सबटा खून चूस लेतै तब बाप जेतै तऽ फेर हमरा की कहै छी अपना बहू के हम दऽ दियै अरे अहाँ एकरा थोड़ी देबै हमेशा के लिए आँय? एकरा पर जे घोड़ी आयल है से चुटकी भर सिंदूर भरि देतै अहाँके बहू के फेर अहाँ अपना बहू के लऽ के चलि जायब हे बौआ ओ वो खाली घोड़ी बियाह के- करा देबै हाँ आ ओहिके बाद बहू के संगे लऽ के चलि अहाँ लऽ के चलि जायब आ घोड़ी के मांग तू पूरा जल्दी नहीं करियौ, केले से अखन बात तक। भऽ सकै है हाँ उहे ने कहै छी मोबाइल ला मोबाइल ला मोबाइल ला बहू के बजबै छी हम लिअ लिअ जल्दी लिअ जल्दी करू आ घोड़ी तू शांत रह हेलो। तोहर इच्छा पूरा होतौ शांत छियै शांत कहाँ छियै घरे छी कतऽ रहबै हे, कहलहुँ कि की बाजू ने बिचला टोला में यहाँ आबि जाओ किया मंगला बाबू के घरे पर किछु बात छै की हाँ हाँ अर्जेंटी बात है एकटा परसेंट बहुत जे है घातक भऽ गेलै हन तऽ अहाँ ने जानकार लोक छी तऽ अहाँ देखबै हम की करबै ओतऽ आके अहीँके जरूरी है हमर तेना अहाँके हाँ। आबै से केकरो जिंदगी बचि जेतै अहीँके आबे से जिंदगी बचि सकै नहि तऽ बेचाराके जिंदगीमे अन्हार भऽ जेतै दिया बुता जेतै ई बेचारा बचबी नहि धान तऽ गिर जेतै ठीक छै राखू अबै छी तऽ। आउ लाउ आबै है बुझलियै सिर्फ बियाह करबे के है आ संगे लऽ अहाँ कऽ लऽ के चलि जायब बस ओकरा भूत छोड़ि देतै हमर दोस्त मिल जायत अहाँके बहू मिल जायत ठीके कहलियै ठीके कहलियै ई विचार जे अहाँ रखलियै हाँ। से बड़ी उत्तम बात भेलै तऽ आब घोड़ी बाबा यहाँ जे है इमहर बैसल छियै चिंता नहि करू आउ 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 बैसू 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 ए लाउ, आउ। अहें के इंतजार छै जल्दी आउ किया बजलियै या की कहू समस्या एहन जटिल है हाँ तेकरा जे है कहि नहि सकै छी हम लेकिन मजबूर भऽ कऽ कहऽ हाँ, पड़ै हाँ, है हाँ, तऽ हमर कोन काज छियै तऽ अहें के काज है ई बौआ भेलै मंगला बौआ बौआ चिन्है छी हुनका ई भेलै चूना लाल बुझलियै ए बौआ अब एकरा देह पर भूत कोनो सवार है अघोरी हाँ अघोरी अघोरी हाँ झाड़ के उतार दियौ ने ओना नहीं ने उतर रहलै हन एकर का नाम है कि हमरा नई नवेली जकरा 2 महीना बियाह के भेल होतै हाँ, हाँ, तकरा हाँ। से हमरा बियाह करा दू आब दू छोड़ के महीना? चलि जा हाँ आ छोड़ ओहि के के चलि बाद ई छोड़ के चलि जेतै हाँ, तऽ अपना हाँ, सबके 2 महीना ने बियाह के भेलै हँ हाँ हुआ वाला छै ते दुआरे जे है हिनका संगे अहाँ बियाह कऽ लियौ अरे हम किया बौआ बियाह करबै एकरा से? अरे बौआ अरे हमर से तऽ अहाँ छी अहाँ एकरा से नहि करबै ने अहाँ से ई करत ई तऽ भूत ना करतै वो आत्मा भूत करतै करतै बौआ चूना लाल नहि करतै ओ बात ई है मतलब हम अहाँके बह अहाँ हमर से रहबे करबै हाँ। हाँ हाँ भूत एकरा करतै सुनू ने ककरो जिंदगी के सवाल छै जल्दी जल्दी जान करू। बच भूत से बियाह कऽ लेबै हाँ। आ फेर संगे जल्दी दुनू भाई करू। चलि जेबै जल्दी सिंदूर दियौ ले ले। सिंदूर दियौ लिया लेकिन सिंदूर तऽ नहि ओकरा होठे में से लऽ लिअ आ चलू। घोड़ी बौआ हाँ। तैयार छियै अहाँ? तैयार छियै। आओ आओ सामने, आओ जल्दी आओ सामने। देखा हूँ पहली बार गोरी के आंखों में प्यार, टिंग टन टिंग टिंग टन टिंग। भऽ गेलै, चल चल दोसरे, चल चल। भऽ गेलै, छोड़ि देलकै मंगला बाबू। हाँ। से तऽ अहाँके चूना लाल दोस्त ठीक भऽ चल, गेल। तऽ तुरंत उतरि गेलै घोड़ी की। ये चल मैं चुना हम लाल, चल। कतऽ जइए? चलू ना हमरा हम घर। अपना से संगे घर जायब ना। चलू। ये है चल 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 तो अपना है है, ई की कऽ रहल छियै यौ? है, ठीके तऽ कऽ रहल है, और कथी कऽ रहल है? देखू, बात की भेल हमरा यहाँ के बीच में? बात जे भेलै के भूल जाओ। आब जे है अहाँ के बहू नहीं, आब एकर बहू भेलै चुनालाल के बहू। है, आब ई अपना बहू के जहाँ मन है तहाँ लऽ जेतै। पकड़ अहाँ तऽ चुना। कहलियै हाँ। भूत से हमर बियाह भेलै। बता भऽ गेलू आइयो। अहाँ तऽ कहलियै भूत से कराबे के, तऽ भूत पकड़ चलि गेलै। अभी तऽ चुनालाल भेलै। ना, ऐसे सब नहीं है। चलो है अपना बहू के लिए, है। बहू के लिए। हाँ। अहाँ देखे नहि छियै, हम अखन सिन्दूर देलियै से। ई तऽ भूत देलकै ये ना। भूत देलकै। हाँ, नहीं, मैं हम देलियै। सबटा रिकॉर्ड कऽ लेलियै मोबाइल में, सबटा रिकॉर्ड कऽ लेलियै मोबाइल में। दोस्त, हाँ। कोर्ट होया चाहे कचहरी होय, सब सबटा तऽ फैसला कऽ वीडियो साबुत है, हम गवाह छी। की बुझलियै कि एकर बहू भेलै, अभी अहाँ के बहू नहीं है। चल अरे चल चल, चल चल, चल, चलू, घर केहन चलू। से चले जे अपना बहू के बियाह कऽ देली एगो नटवर लाल से। चल। है ये। है। खींच के लो, चल। है, छोड़। हाथ। ये हमरा नहि छोड़ के जाइए। एकर बहू के किया हाथ पकड़ै छियै अहाँ? चल चल। ये बाप रे बाप, ये हम लूट गेली, बर्बाद भऽ गेली। सुनने रहियै कि जमीन के दाखिल खारिज होइ है, लेकिन आइ हमरा बौआ के दाखिल खारिज भऽ गेल। अब बाबू हमरा कहने रहे कि बौआ, गाड़ी या नारी केकरो नहि दी है। आ से देखियौ, 5 मिनट के लेल मात्र देलियै, आ जे बाप के गाड़ी समझ के चढ़ि कऽ आ ओ हरहरा कऽ चलि गेलै। आ देखू, हम बहु बेतरे बढ़ि रहलियै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।